मैं पानी आन दियो पी लेना मैं भैया पानी उठना उठना मैं उठना उठना पानी ले पानी मैं आराम से सुनना मैं मैं तोरा तो बहुते देह गरम हो गन मैं मैं उठना मैं उठना मैं उठना तू उठ मैं उठना तू मैं तोरा बहुत तबीयत खराब हो गन मैं मैं ओ कहना हो कहना मैं कहना की कहना मैं नहीं कहना मैं नहीं कहना नहीं तोरा कुछ नहीं तो मैं तोरा कुछ नहीं हो तो वो हम छियो ना मैं ओ कहना कहना की कहै छै कहना ई बीमारी हमरा नहीं जिए देते बेटा। नहीं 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 तोरा कुछ नहीं तो मैं मैं तोरा दवाई हम करेबो मैं हम तोरा दवाई करेबो आब दी बाबू के हम कहबै मैं मैं बाबू के आब दी हम कहबै बाबू के पाइ दै ला हमरा पास पाइ नहीं एखन बाबू के कहबै सब मैं के दवाई करा दै ला। मैं शराबी नहीं मैं शराबी नहीं पीने वालों के दिल में खराबी नहीं मैं शराबी नहीं मैं शराबी नहीं मैं शराबी नहीं बाबू मैं शराबी बाबू बाबू तू फिर I P के चल लगा मैं का मन खराब है तू पी ले चल तारी दारू आए मैं का इलाज के लिए पाइए नहीं अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है बाबू बाबू मैं का तबीयत खराब है पैदा के नाम इलाज करे मैं का दवाई आन दै छी पैसा पैसा हमरा दारू पियला पैसा नहीं है एकरा कतऽ से इलाज करेबै रे बाबू कतऽ से इलाज करेबै मैं के बुखारो बहुते है बाबू मैं के बुखारो बहुते है पैदा ना ए ओकर किस्मत खराब है बुझाली कि नहीं किस्मत तो हमर नहीं कहा ये देख एखन तक दंडना रहली हन बाबू की बाज रहल जा बाबू मैं मर जेतै त हम कतऽ भऽ के रहबै हम कतऽ भऽ के रहबै बाबू। ए तो हम कहिया से सोच रहल छियै कि ई कहिया मर जा नहीं बाबू रास्ता के जे बाबू साफ हो जाए बाबू तो ई की बाज रहल जा हमर my किया मरतै हमरा my के दुश्मन मरे हमर my किया मरत। ए जो मूसा के दवाई खरीद के ला गिलास में खोल के पिया दियो ओकरा। नहीं बाबू बाबू हमर my के मूसा के दवाई पीते है हमर my के दुश्मन पिया हमर my के कुछ नहीं होते। ए ए मोगी बाबू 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 मैं के नहीं कुछ कहू बाबू। ए कहीं गाना है कोनो टल्ला हमरा पिए का दारू आ ओइ ना कागज है बोतल उधारिए है दारू वाली के। ए या करना जबर बाबू मैं के छोड़ जा बाबू। शराबी नहीं मैं शराबी नहीं ले देखी ना बाबू फिर पी के आबि गेलै आइ। पिछले मैं तू चिंता नहीं कर। तू चिंता नहीं कर बाबू के देखी ना बाबू करना करे शराबी बाबू से पाई मांगे छे बाबू कहे हम नहीं देबो तोरा कहीं मैं के मर जेतो मैं तोरा अगर जे कुछ हो जेतो हमरा के देखते मैं हम कहाँ से देबो एकरा चक्कर में लेबे तो घर घरारी सब बिका जेतो महिला की नहीं लोग सब अहिना नहीं कहलकै हन कि कोर्ट कचहरी डॉक्टर के चक्कर में नहीं पड़े के चाही नहीं तो बर्बाद कर दे है ते दुआरे के चक्कर में नहीं पड़ अहिना छरपटा कमे तोर बेटा जिंदा हो अखन मैं गए तोर बेटा जिंदा हो कर हम छियो ना ए पपिया घर में थूक खखर फेंकबे ललेटी चाप देबो ललेटी बुझले बाबू बाबू मैं के देखा ना बाबू मैं के देखा ना हम की देखियो मारे दी हम ना कखने कोई से मर जा बुझला की नहीं बाबू पाई नहीं देबा तू आय मैं के इलाज नहीं करा देबा ए हम कहाँ से देबो हम कहाँ से देबो बाबू मैं दारू पियला पैसे नहीं है बाबू नहीं इलाज करा मैं के कुछ हो जेते बाबू ये आगे करवाई ना पैसा आता जो ना भीख मांगा रास्ता पे पर बाटी लगा बढ़ जाइए चौक पर बेटा नहीं खाना बेटा नहीं खाना हाँ मैं नहीं जी नहीं मैं नहीं बाबू ने दे पाई तक की भगल हम जियो ना हम कतो से कमा कटा के हम अपने दवाई दी तोरा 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 क्या काम देतो तोरा क्या काम देतो रे काम करे वाला के उम्र कम से कम 18 बरस से ऊपर होए के चाहिए बुझला कि नहीं तू जब भी मांगेला तो कान पकड़ के फैला देता कमा का खुआ भैया हम कतो काम कऽ के हम पैसा आनि के आ तोरा दवाई करेबो मैं तोरा दवाई करेबो नहीं मैं काम नहीं अच्छा से भैया बेटा ले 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 बाबू बाबू तो ये की करे जाक बाबू बाबू ये की करे जाक बाबू बाबू ई नहीं कोला बाबू ई नहीं कोला दारू के पैसा उधार दे आरो 2 बছर और पीबाओ बाबू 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 ई नहीं बाबू ई नहीं खोला बाबू मैं मैं बाबू के की भगल मैं बाबू बाबू इन्हें बाबू बाबू इन्हें बाबू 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 मैं कपड़ा दगा बाबू दो चार बोतल भ जेते बाबू मैं कपड़ा दगा बाबू बाबू मैं नहीं खा बेटा नहीं खा बेटा बेटा नहीं खा। बेटा नहीं मैं तोरा ना नहीं रह देबो मैं। मैं हम कतौ जाइ छियौ काम करे ला, कतौ से रुपया आनै छियै, तोरा दवाई हम करेबो मैं। नहीं मैं नहीं मैं तू तोरा हम आबै छियै तुरंत। सुनालाल सुनालाल बेटा बेटा सुनालाल बेटा सुनालाल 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 बेटा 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 सुनालाल। सुनालाल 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 बेटा। मालिक मालिक अहाँके घर बने आ मालिक हमरा काम दिया मालिक, हम काम करबे मालिक, हमरा पैसा के बहुते जरूरी है मालिक। ए लड़का, उम्र तुम्हारा कितना है? मालिक 8.5 साल मालिक। तुमको पता नहीं है 18 साल से कम उम्र वाला बच्चा को काम करवाएंगे तो पुलिस हमको पकड़ के ले जाएगा। नहीं मालिक, नहीं मालिक, हमरा पैसा के जरूरी है मालिक। तुमको समझ में नहीं आता है ए लड़का। मालिक हमारा मन खराब है मालिक। हटो यार, जाओ। कहाँ कहाँ से चलाता है, अपनों फंसेगा हमको भी फंसवाएगा। हमको ना हेतै हमरा my के इलाज, पाइयो नहीं आकर नहीं काम देलकै हमरा कोई। कोना हमर my के इलाज हेतै, कोना ठीक हेतै? नहि भेलै तऽ की भऽ गेलै, काम नहि देलकै तऽ की भऽ गेलै? जाइ छी डॉक्टर के पास, डॉक्टर के हाथ गोर पकड़बै आ खूब कहबै से हमरा my के इलाज कऽ दिया। कोर्ट के डॉक्टर चलि जेतै तऽ हमर my ठीक भऽ जेतै। जाइ छी डॉक्टर न, जल्दी चलू डॉक्टर साहब, जल्दी चलू। हमरा my के देखिए डॉक्टर साहब, जल्दी देख लियौ डॉक्टर साहब। मैं हम आनि लेलियै, हम आनि लेलियै डॉक्टर साहब के, हम आनि लेलियै। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब हमर my ठीक भऽ जेतै ने डॉक्टर साहब? सॉरी। की भेलै डॉक्टर साहब? तुम्हारी माँ इस दुनिया में नहीं रही। नहीं डॉक्टर साहब, नहीं, मैं तू कोना चल गेली छोड़ के, तू कोना चल गेली, हम कोना रहबै गई मैं आ गए मैं। अगर तू कोना हमरा छोड़ के चल गेला गए, अब हम ककरा कहबै मैं आ गए। मैं उठ ना गए। बेटा आयल हो गए तो उठ ना। अब के कहते चुनालाल कहाँ छै, के कहते गए? मैं बाबू के चाचे पास, बाबू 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 कहाँ जाओ बाबू, बाबू बाबू। बाबू ओ बाबू बाबू ओ बाबू बाबू जल्दी चलाना बाबू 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 मैं नहीं हो वही दुनिया में नहीं हो जल्दी चलाना ना दुनिया में नहीं हो बाबू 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 चलाना बाबू बाबू मैं के देखा ना मैं नहीं उठ रहा एक दिन हो ही के छले जले सारे दुनिया मैं के यार बाबू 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 अब एकरा से रिश्ता नाता खत्म कर आप कोई काम के नहीं बाबू नहीं मैं अरे आइना खा एकरा जाहि के छले चल गेल अब तो दुनिया से गेलै लेकिन हमरा जे है कोनो न कोनो उपाय सोचे पड़े। शौक हम खत्म कर दो। गांव समाज में तोरा दंड जुर्माना बहुत होता। खैर कुछ भरे लेकिन वैसे में गम नहीं है। नया रिश्ता में शुरू भेल है और नया जिंदगी के फिर शुरुआत कर रहल छी। है कचरा हटा लोग तोरा कचरा हटा एकरा से बाहर। ओ चाचा की कह मरल दोसर बीबी तू कह के चले ओ हमर बाप के नहीं हो। ए तोरा सब विचार हो जा बेटा के तू की कहै छ? अब तू कन्ना धनाई बंद कर। तोरा नया में आन देलियो भात अब मैं के बात मान जे कहत से ए नया में आन देल के ना लाश यहाँ जरल नया दोसर बियाह क के चल ला बड़ा नीक आदमी छथिन ई। रे लाश ले चले ना या उठा के ले जाना ये तक समाज के लोग के काम है। आ उठा के जाके के शमशान में जला दियो। जरा दिए शमशान में कि तू जरा देबो शमशान में? हां हम क्या जेबे हम बियाह शादी क के लिए त अब सबूर भ जेतै ना दोसर शादी क के चल आला तनिको लाज नहीं तनिको शर्म नहीं होय छ। इधर सुनिए की बात है? ये हम क्या देख रहे हैं? आपकी बीवी परी हुई मरल हमसे ब्याह करके चला आए, ये अच्छी बात नहीं ना है। आप जो है इस सब आदमी के फेरी में काहे पड़े हुए हैं? हैं रे जब हम हैं तो आपको क्या गम है? हाँ हैं? मैं ना रखूंगी आपको। बाबू चिंता मत कीजिए, ठीक है। घटिया इंसान है, पत्नी पड़ा हुआ अंगना में हमसे शादी करके चला आया है। बाद में ये क्या करेगा? हमको देखेगा ये ये घटिया इंसान हम कौन रहेगा? बाबू चिंता मत करो, हम जा रहे हैं। घटिया इंसान जो बीबी को नहीं देखा वो हमको क्या देखेगा? ये रुको ना यार, सब शौक हर मार पानी में फेंक देना सब शौक। नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अपने समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। ई कहानी केहन लागल अपने सबके कमेंट में जरूर लिखब। ई कहानी हम जे देखेलहुँ हन एहिमे ई बतबऽ चाहै छी कि बहुत एहन समाजमे अखन व्यक्ति अइ ने अपन उम्र देखै छथिन, ने सीमा देखै छथिन, ने मर्यादा देखै छथिन। समाजमे केना रहऽके छै एतऽ तक इहो बात ओ नहि सोचै छथिन। एक पत्नीके लाश आँगनमे पड़ल रहैए और एगो पति जाइए और बियाह कर कऽ कऽ लऽ अबैए। ई नहि देखै छथिन कि एगो बच्चा, एक छोट बच्चा जे घरमे छै ओकर जीवनके की हेतै हाल। अरे हम तऽ अपना सुखके लेल बियाह कऽ लेबै, लेकिन ई बच्चाके की हेतै, ओ समाजके लोक की सोचतै हमरा बारेमे। कोनो भी चीज उम्रे परमे ठीक लगै छै। हम ई नहि कहै छी दोसर विवाह अहाँ नहि करू, जरूरत अगर अइ, घरमे अगर ओहि तरहक मजबूरी अइ तऽ विवाह करू, मुदा सब किछु देखैत, मर्यादाके लाँघैत नहि। जेना ई मर्यादाके पार कऽ देलखिन। एहिमे एक पत्नीके लाश पड़ल छै, हुनकर अंतिम संस्कारो नहि भेलै और दोसर पत्नीके लऽ एलखिन। एना कखनो नहि हेबाक चाही। ई पत्नीके आत्मा परमे की की केहन ठेस पहुँचतै। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब जे समाजके मर्यादाके खिलाफ होइ। समाजके मर्यादामे रहि कऽ अहाँ सब कखनो कोनो काज करब। और हाँ, अगर ई वीडियो नीक लागे तऽ ई वीडियोके एतेक शेयर करब, एतेक शेयर करब कि हर कोने कोनेमे ई वीडियो जाय और मिथिलाके झंडा हर हमेशा लहराइत रहे। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब। जय मिथिला, जय मैथिली।